दृश्य एखन बनि रहल यऽ, चूँकि चारू तरफ ई ओतेक ऊँचाइके छहरदेवाली छै, सुनसान जगहमे ई घेरावा छै, एहिठाम चारू कात ककरो घर आङ्गन नहि छै आओर एहि जगहपर लाशके मूड़ीके आनिके राखि देनाइ ई तऽ बहुत आश्चर्यके बात छै। आओर कतहु ने कतहु अहाँके द्वारा जे जानकारी भेटल या जे हमसब जानि रहल छियै, एहिमे शराबो नशा भऽ सकै छै। बहुत जे थाना प्रहरी छथि ओ लापरवाही सिर्फ भरि दिन बैस कऽ कतऽसँ कोन माल केना एतै, कतऽ की हेतै, एहिमे लागल रहै छथि। ओहिठाम तक रहि जाइ छै, कागजमे रहै छै, रोड दऽ कऽ अयला, रोड दऽ कऽ गेला। आओर पहिले की होइ छलै तऽ एकटा कोतवाल हमरा एहिठाम छलखिन बूढ़ा, आओर ओ जहन गाँवमे एक बेर हाहाकारा दै छलखिन तऽ पूरा गाँव जागि जाइ। एखन हमसब बेलवारवला रोडमे छी, जतऽ अज्ञात सब भेटल है, आओर हमरा साथ जे छथिन से बीजेपीके जिला अध्यक्ष शंकर झा जी छथि। आ हुनकर ई क्षेत्रो छनि बेलवार, तऽ जाहि कारणसँ इहो एगो ग्रामीण सेहो कहि सकै छियै, ग्रामीणो छथि आओर जिला अध्यक्ष बीजेपीके छथि। आउ हिनकासँ जानी अज्ञात सबके बारेमे हिनकर की कहनाम छनि, आओर ई कतेक प्रशासन या सरकारपर की कहऽ चाहै छथिन, हिनका अनुसार की लागि रहल छनि, एहिमे की संशयके विषय छै आओर की कतऽ तक ई तथ्य जेतै, ताहि बारेमे हिनकासँ हम। आ एतऽ बेलवारमे जे छै से अज्ञात सब भेटल है एगो लड़कीके, तऽ ई केना की एहिमे लागि रहल अछि? देखू, ई घटना बहुत दुर्भाग्यपूर्ण छै आओर खास कऽ ई गाम हमर पंचायत अइ, एहि तरहक घटना एहिठाम नहि होइ छलैए। ई पहिल बेर ई घटना घटलैए। पूरा ग्रामीण चिन्तित छथि, समाज चिन्तित छथि। श्रद्धा मर्डर काण्डके बाद, हत्याके बाद हमर समाजके जे हमर लोक छथि ओ सजग नहि भेली हँ। हुनकर बच्चा कतऽ चलि जाइ छनि, हुनकर आओर सदस्य कतऽ चलि जाइ छनि, एकर जानकारी हुनका हमेशा राखऽके चाहियनि। हमेशा सरकारो सतर्क करैत रहै छै, पूरा समाज एहि बातके चर्चा हमसभ समाजमे करैत रहै छी, फिर भी हम समयपर उचित कार्रवाइके वास्ते ई बात नहि राखि रहल छी। जाहि बच्चाके हत्या भेलैए, नहि जानि ओ के छथि, कहाँके छथि, ई सब पता तऽ आब लागि जेतै। हम आग्रह करऽ चाहै छियनि पुलिस कप्तान एस पी साहेबसँ जे अहाँ एतेक से हम आशा छै एतुका बिहार मधुबनी जिलाके लोकके अहाँपर बहुत आशा छै, आओर जिलाके जे हमर समाहर्ता छै हुनको पर आशा छनि। अहाँ रातिके गश्ती निकलू, रातिके राति नहि निकलबै तऽ अहाँ नेपालके बॉर्डरपर हम ई जिला हमर अवस्थित अइ, आओर नेपालके बॉर्डरसँ जे दारू अबै छै ओ दारू मधुबनी जिलाके चारू तरफसँ जकड़ि लेने छै। आओर आए दिन जे हमर ई बच्चा सब अइ ओ गाँवमे गाँजा अफीम भाँग सब खा रहल अइ, आओर हमसब किछो कोनो प्रकारके कार्रवाइ नहि कऽ रहल छी। शराबबन्दी तऽ हमसब केलहुँ, ओहिमे हमहूँ हुनका साथ देने रहियनि, भाजपा साथ देने रहनि, लेकिन जे परिस्थिति बनलै, खास कऽ जहिया हमसब सरकारसँ हटलहुँ ओहि दिनसँ लगातार विचित्र घटना घटि रहल छै, आओर एहि तरहक अनेक घटना घटि रहल छै, आओर ओहिसँ समाज सेहो दहशतमे पड़ि गेलै। हम आग्रह करऽ चाहै छियनि जे एहि घटनाके एस पी साहेब स्वयं जाँच करथि आओर जाँच कऽ कऽ अतिशीघ्र उद्भेदन करथि। आओर ई जे जगह छै सुनसान जगह छै। आ जेना कहलियै जे अवतार श्रद्धावला, आओर ओहने टाइपके जे छै से मूड़ीटा भेटलैए, नहि ओकर धर भेटलैए, नहि हाथ भेटलैए। तऽ ई एकटा छोट छिन मधुबनी जिलामे एकटा गाँवके रस्ता सुनसान छै, एकटा प्लॉट चारू तरफ छहर देवाली 8 फीटके छै, एहिमे एकटा मूड़ी भेटनाइ आ केना की लागि रहल अइ जे मतलब एहिमे कोनो नशा कोनो एहन की लागि शुद्ध रहल? रहस्यमय घटना छै। एहि घटनाके रहस्यमय कहनाइ कोनो अनुचित नहि हेतै। जे दृश्य एखन बनि रहल यऽ, चूँकि चारू तरफ ई ओतेक ऊँचाइके छहरदेवाली छै, सुनसान जगहमे ई घेरावा छै, एहिठाम चारू कात ककरो घर आङ्गन नहि छै, आओर एहि जगहपर लाशके मूड़ीके आनिके राखि देनाइ ई तऽ बहुत आश्चर्यके बात छै। आओर कतहु ने कतहु अहाँके द्वारा जे जानकारी भेटल या जे हमसब जानि रहल छियै, एहिमे शराबो नशा भऽ सकै छै, बहुत बात भऽ सकै छै। तेँ आग्रह निवेदन हम खास कऽ एस पी साहेबसँ करबनि जे अहाँ स्वयं एहि घटना स्थलपर आबी आओर आबिकऽ एकर तहकीकात करी। आ कहल जाय जे मतलब आ प्रशासन जे छथिन से राति बहुत देर राति गश्तियो दै छथिन, तऽ की लागि रहल अइ? हम ग्रामीण जनतासँ सेहो हम पता करैत रहै छी, चूँकि हमहूँ तऽ आखिर पूरा जिलाके देख रहल छियै, तऽ लगैए जे अगर केओ गश्ती देबऽ अबै छथिन, खाना पूरी करै छथिन, ई बात ओहिठाम तक रहि जाइ छै, कागजमे रहै छै, रोड दऽ कऽ अयला, रोड दऽ कऽ गेला। आओर पहिले की होइ छलै तऽ एकटा कोतवाल हमरा एहिठाम छलखिन बूढ़ा, आओर ओ जहन गाँवमे एक बेर हाहाकारा दै छलखिन तऽ पूरा गाँव जागि जाइ छलै, आओर ओ डोर टू डोर घुमै छलखिन। ई आइसँ 20-25 वर्ष पहिलका बात हम कहि रहल छी, चूँकि हमहूँ एहि गाँवमे हमरो पैदा अइ, तऽ हम देखै छलियनि 25-30 साल पहिले ओ बूढ़ा असगरे पूरा गाँवके जगाकऽ रखै छलखिन। आब हम संसाधनपर खर्चो करै छी, सरकार खर्चो करैए, कतहु ने कतहु हमर जे थाना प्रहरी छथि ओ लापरवाही सिर्फ भरि दिन बैस कऽ कतऽसँ कोन माल केना एतै, कतऽ की हेतै, एहिमे लागल रहै छथि। हम हुनकोसँ आग्रह करबनि जे भेलै से भेलै, आब अहाँ संज्ञान लिअ। आओर ई रोड जे छै से मधुबनीसँ खुटौना तक रोड लऽ कऽ लोक जाइ छै, रातिके भरि राति ई रोड चालू रहै छै, आओर जाहिठाम ई घटना घटलैए एतऽ कोनो अनहोनी घटना आरो घटि सकै छै। तऽ आग्रह निवेदन अइ, हम खास कऽ एस पी साहेबसँ कहबनि अहाँ स्वयं एहि घटनापर आबिकऽ जाँच करी।